हम ममता कर्ण स्वागत करै छी अहाँ सबके। 12म दिनक कथामे गोसाउनिक देह फाटबके कथा छै, से कहै छी, सुनू। थोड़े दिनक बाद गोसाउनिके 5टा बेटा भेलनि, जकर नाम ओध, किछु, महाभाग, श्रीनाग ओ नागश्री राखल गेल। लिलीके कोनो संतान नहि भेलनि, किएक तँ हुनका धर्मक लेश नहि छलनि। गोसाउनि धर्मात्मा छलीह, तेँ हेतु ओ भरल-पुरल भेलीह। गोसाउनि चनाइकेँ आशीष देल, जाहि बन चन्ना चानन होयताह ताहि बन होयत पलाश, चानन सौरभ सुरभित रहब जँ-जँ बढ़त बहत बसात। लिलीकेँ ई सभ सुनि बड़ डाह होइन आ अपन सासुकेँ कहथि, गे ताँती रानी, तोहर चनुआ-कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लिली बरसीक कान भरब आरम्भ कए देल। ओ कहलनि जे गोसाउनिक पाँचो बेटा चनाइक संग पाप कयलासँ भेलनि अछि। बरसी सेहो गोसाउनिकेँ नहि मानैत छलाह आ हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कयलनि अछि। बरसी एहि बातक जिज्ञासा गोसाउनि सँ कयल। गोसाउनि हुनका यात्रा मे पाँचो सीमाक सुख-विलासक स्मरण देखाओल आ सबूत मे पलंग मे गाड़ल पाँचो पासा देखाओल। बरसी केँ गोसाउनिक सबूत पर विश्वास भ गेलनि। ओ लिली केँ बुझएबा लेल दुनू गोटा केँ धर्मक परीक्षा करबा ला तैयार भेलाह। लिली केँ मालभोग चाउर आ खेरहीक दालि ओ गोसाउनि केँ लोहाक चाउर आ पाथरक दालि रन्हबाक लेल देलनि। लिली गौरबाहि रहथि। बिना नियम-निष्ठासँ भानस कयल, तेँ हेतु हुनकर चाउर आ दालि नहि सिझलनि। किन्तु गोसाउनि धर्मात्मा छलीह। ओ नियम-निष्ठासँ भानस कयलनि। हुनका लोहाक चाउर आओर पाथरक दालि सुसिद्ध भए गेलनि। लोक सभ ई देख गोसाउनिक धर्मक प्रशंसा कयल। ई सुनि गोसाउनिक देह गौरवे फाटि गेलनि। 12म दिनके कथा आइ समाप्त भेल। सभ गोटेके बहुत बहुत धन्यवाद।